लकी वाले रे लकी वाले दारू खत्म भए गेलै यै। हे लकी वाले, हे हे, देखियौ जेबी में पैसा भरा गेलै। हे, पैसा लए के जाउ ने, दारू खत्म भए गेलै। हे कुली नहि पड़त, नहि पड़त पैसा लऽ पैसा दारू। हे लकी वाली, सुनै छियै? दारू खत्म तोरे सुनै। दारू पिए गेल। हे लकी वाली, हे करे छै। ए लकी वाली, की भेल यै? ए। कथी लए हल्ला करै छियै? दारू खत्म भए ए, गेल। फेर पी गेलियै? ई बजर खसुआ नहि रहै छै हमरा घर मे गे माय। ई नहि रहै छै, उजाड़ि देतै घर के। केना कहलहुँ अहाँके चाउर लेने आबै ला दोकान से। ए, दारू पी गेलियै अहाँ। हे भगवान, ई नहि रहै छै बजर खसुआ हमरा। नहि रहै छै, चूल्ही एखन तक नहि पजरल। अहाँके के कहलक दारू पी लियै? चूल्ही नहि पजरल, नहि देखले छियै अहाँ? धिया पुता भुखले छै, खेबै हम, भुखले छी, देखियौ तऽ नहि खेबै हम। दारू। हे भगवान, ई बजर खसुआ कोनो कर्म करै छै, भरि दिना दारुए पियै छै, भरि दिना दारुए। ओहि भगवान। हे भगवान। ओहि भगवान। रो तोरी क, ई की करै छी गो भौजी? कथी अहाँ कानै छियै? अरे बौआ, अरे समझाओ कनी, बजर खसुआ सब दिना दारू पी के ओहिना रे। तक एकरे तक चूल्हे नहि पड़ल, धिया पुता और भुखले छै, आ सब दिना दारू पी के व्याह लीला कर छै, व्याह लीला कर छै। पठेलियै चोर लाबे ला, ए दारू पी के लेगा। कहियो समझाबियो करियो ओकरा, तऽ की करबै? हमरा घर मे बास नहि छै हमरा ओ घर बेटा मे। भैया, ई पी के कथी हेतौ? हाँ, हम छै राजू। कथी तू पियै छी? हाँ? ई पीला से कथी हेतौ? किडनी खराब हेतौ, हाँ, आँख आँख खराब हेतौ। समझाबियो कनी बढ़िया, समझाबियो। ई पी के कथी हेतौ? दिमाग में हाथ घुसा में खेत दियौ, नहि छौ। दिमाग में घुसा कनी। कोनो कोनो काम जे कोनो भा जेतौ कुछो, ई भौजी कथी अक्सर करबै? ई कथी अक्सर करबै? पीला अक्सर भूखल लागतौ। छै, पेट में अगरा एहि लए छियै आ दारू पियै छै, चूल्ही में तऽ धिया पुता भूखले छै। धिया पुता जे छौ, ई जे रुपया रहतौ तबे ने चूल्ही फूकतौ, तबे ने खेबही कुछो। दिमाग में कथी करबी? समझा दियौ कनी बढ़िया। सुन कच्चो, सही से बैठ ना। ना सुन के, सही से बैठ ना। कते मोटायल छली, देखी त, देखी त कते हे मोटायल छली। भगवान। गाल ताल फूलल। नहि हमरा घर में पास नहि रहल। दारू पीला से कथी हेतौ? हेतौ कुछो? अरे सुन ना, आँख खराब भए जेतौ। दारू खराबी कर छै, नहि पी। सही से बैठ ना, सही से बैठ ना। देखी त केना करै छै। अरे बौआ, नहि आना हमरा एक बेटा वाला ना दियो ने कपार पर बाबा। ओना नहि। हाँ, अस्थिर से, अस्थिर से। सब दिना दारू पी के आबै छै ग, अखन तक भुखले छी आब। लाभी कुछो कमाएगा तब न भोज देतो क्या खाइ ला खेबही। हाँ, दे तो भोजी का नहीं छो। ई पी के कथी हेतौ? ई का कथी हेतौ ई पी के? ई देखी त। सब दिना ब्याह कर लीला, सब दिना ब्याह लीला, सब दिना। पी के कथी हेतौ? कुछो लाभी कमा के रुपये लाभी देतो क्या खाइ ला, तब न कुछो खेबही। हाँ, सही से बैठ, सही से बैठ। हाँ, देखी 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 देखी, सही से बैठ, सही से बैठ। एको अथी कुछो छौ नहि घर में नहि। हेलो भैया, ना सुन न, ई जे पियै छी, पीला से कथी होइ छै बुझै छी कुछो? ई तऽ भौजी कानै छौ। बाद मने एगो बीघा एगो अथी खेत नहि छौ रहते हमरा आँय? घर में ई घर बाद में मने नहि एगो रहते अथी खेत छौ कुछो नहि भए जेतौ तऽ भौजी कतऽ से लाबतौ हमरा। आँय? लाबी तब ने कए देतौ खाय लए आँय? ई कोन गाना दारू पियै छी देखी तऽ देखी तऽ कोन गाना छियै लोकल दारू छियै आँय? ये पियै छी ई सब नहि पी लीवर खराब भए जेतौ तेहन आँख दारू खराब भए में जेतौ तुरन्ते किडनी खराब भए आँय? जेतै खराब भए जेतौ तेहन पी ई सब नहि पी इतना बुझली ई तऽ भौजी कानै छौ सही से सही से बैठ ना सही से सही से बैठ ना हाँ देखी तो अरे बुआ रुकू एना नहीं सुनते हो अरे घर में यहाँ रहते कि घर में हम ही रहेगा आए छोड़ा दीजिएगा दारू हम आए नहीं पूछते ये सिर्फ दिन आकर यहाँ लीला छेगा नहीं पर खसुआ मारो मुझे मारो मारो दारू पी के चलाबै छै मारे छौ उठ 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 समझाबी ओकरा बढ़िया से नहीं कनी। अच्छा नहीं पीते ऐसा अच्छा ले अच्छा ले उठ उठ खा और पी के दारू नहीं पीते दारू और पी नहीं के पीते नहीं पीते आज ठीक कर दाम नहीं पीते दारू। और दारू पीबे यहाँ से पहले और दारू पीबे कान पकड़ो दारू नहीं पीबे कान पकड़ो कहियो दारू नहीं पीबे कैसे नहीं पीबे दारू उठा उठा करो उठा उठा करो कहियो दारू नहीं पीबे दिन से बैस के कहियो दारू नहीं पीबे आए दिन के बाद दारू पीबे तो अहीं रहबे घर में कि हम ही रहबे हम चल जाए अपन गाँव में हम समझ लिया करू कहियो दारू नहीं पीबे नहि पीबै दारू या लिए दारू फेंक दियौ। चूल्ही मे धऽ देलियै कहियो दारू नहीं पीबे दिन से हम नहि पीबै नहीं तो घर में अहीं रहबे कि हम ही रहबे नहि अही सब अहाँके सब क्या कहै छी दारू नहि पीबै हमर कसम की अत दिना समझाबै छलहुँ तऽ अहाँ समझेबे नहि करै छलियै समझ गेलियै ने बात अयो नहि बुझलियै अहाँके नाटक करै छलियै हम दारू पी के नाटक करै छलियै हँ, बाबा। दारू पी के नाटक करै कैला छलियै से देखै छियै कहै छियै सबके से दारू नहि पियला हँ तऽ समझा दियौ बढ़िआँ से समझा दियौ ऊपर देखियौ सबके। अहाँ सबके कहै छी शराब नहि पियू धिया पुता शराबके पैसा जे बचत धिया पुतामे शिक्षामे लगा दियौ सोचि लियौ दारू नहि पियौ नमस्कार केना छी अहाँ सब अगर ई वीडियो अहाँ सबके अच्छा लगल तो दबा दियौ अंगूठा लाइक कर दियौ और प्रतिक्रिया में कमेंट में जरूर बताब जे ई वीडियो केना लगल बा। एहि वीडियो बनबै के मकसद मनोरंजन के साथ साथ शराब मुक्ति शराब छोड़ेनाइ शराबसँ मानसिक तनाव सेहो होइ छै आ परिवारमे सेहो अशान्ति पैदा होइ छै शराबसँ दूर रखबै शराबके खर्चा अगर बचा कऽ रखबै तऽ धिया पुताके शिक्षामे अहाँ लगा सकै छियै पढ़ा सकै छियै ग आ परिवारमे शान्ति रहत ग एहि दुआरे शराब न पीना है न पीने देना है जय हिंद जय भारत।